बाड़ी कमाबै लए अपना एको दाना दुनू प्राणी एतो बाड़ी कमाबै आ हमरा बाड़ी कमाबै बाड़ी कमेबै। हँ, हमरा तऽ डर से कोबी देखै छै थर थर कापै छै। नाम की छै? जनरेटर। बिना तेल के, बिना मोबिल के, बिना पेट्रोल के जनरेटर चालू रहै छै आ तब हम जेबै बाड़ी कमाबै लए। देखै छी की रे कोबी, कत ओहि दिना कहने रहियौ ने तोरा एते टाका भए जेबी, कते टाका भेली? 6 दिना नहि कमेलियै तऽ एते टाका भेली, आओर 6 दिना नहि कमेबो तऽ एते टाका भए जेबी। 2.5 किलो तोरा 12 दिन जे नहि कमेबो ने, 2.5 किलोके तू फूल हैया, एते एते 2.5 किलो कहै छै। ओहिसँ जे कम हेबी, खून करि देबो। आ उ बढ़ैत रह, हम तोरा देखै छियौ कते टाका तू हेबी। अखनी जकर एको अंगुरी नहि बढ़बी ने तऽ मारि के फेंक देबो। 6 दिना नहि कमेने छियौ। हँ, की बुझै छी तू? नाम छै जनरेटर, डरसँ तऽ खर कापै छै। तू तऽ कोबी छी। एतने टाका रोपने रहियौ तखनी एते टाका भेली। आब तोरा जवान करबौ तोरा हम बैठले बैठले। एते जवान नहि हो जे घरसँ भैया एते देखते तऽ मन खुशी भए जेतै आ हमरा पर बजतै तऽ हम तोरा खून करबौ। कोबी ने तोबी बुझबू। ए, की बुझै छी तू? देखी तऽ, गह गह करै छै हमर बात पर। आ बड़े चल, तो की कहै छै हम बुझै छियै ने से। ए रे कोबीके गाछी, हम नहि बुझै छियै तू की कहै छी। पानिओ नहि देबौ, पानि मांगै छी। भैया लाबि कऽ देतौ गोटो दिन। 6 दिना पानि नहि देबौ। ककरा से गप करै छी रे? 2.5 किलो के। ककरा से गप करै छी? बता, भए गेली रे? आइ कहाँ कहियो कोइ आइ 4 दिनसँ तोरा कहि कऽ हारि गेलियौ। खाय बखतमे एकटा डाँट चलि जाइ छौ तऽ खाइ छी? देखी भैया, कते कते भेलै? 6 दिना नहि कमेलियै तऽ तते टाका भए गेलै। नहि कमेलही तब भेलै कि? खाद देने छियै मनमना, ताहि पर बढ़ै छै। डरे से बढ़ले गो। डरसँ बढ़लै? अखनी कहले तऽ देखी नहीं कहूँ। मनुष्य हो, मनुष्य हो, कते सब दिना हमरे भरो पर तू जीभी रे? 6 दिना आओर नहि कमेबो ने तऽ एते टाका यऽ। 6 दिना नहि कमेबै, एते टाका ये। बाप देखना छौ ओते कोबी? आँय? पठबै छौ तोरा कोबी कमै लए, तामै लए, पानि दै लए, तऽ तू आबि कऽ 4 दिनासँ देखै छौ तोहर लीला। आबि कऽ बैठ कऽ गप सप कए लै छी। के छियौ? डरे से बढ़ै छै, तामस देखाबै छै। डरेसँ, तामसेसँ? हँ। ले देखबी तऽ, ले देखा तामस। एकरा कहि दे बड़े। तो चलि एली तऽ आब ओकरा डर भए गेल। एकरा कही ने, ले हम नहि कुछो बजबै, तू कहि दे। तू एठी से नहि रहती तऽ तू एहिठिनासँ नहि रहिती तऽ हमरा पढ़बै छी? कबीर खाना, कबीर खाना। कतऽ गेल रहे भोरसँ? भोरसँ कतऽ गेल रही? कतऽ ने गेल, चौरा आरके संगे चौक पर जे। छोड़ा संगे रही? तऽ। पथरगड़ा में कथी रहो तोरा पंचायती? पंचायती रे, उ पैसा लए लेने रहे हमर पैसा। तोहर बेमानी पैसा करै रहौ। छलै। तू कोन कंपनी के मैनेजर छी? मारबो सार ने कान के जाली में। जाली ने तोड़ के ओकरा के दए लियो तऽ कहने रहियै। कहने रे नाच में जाय ले, बेना देने रहियै दोसर गोरे के, हम अपना टकि लेली। नाच में जेतै लोग नाच में आ असलै लए जाइ छी तू। ए सार, ना कटेबी तू हमर? हाँ? कहलियै हम नहि जेबै, ओकरे दए दै छियै बेना, ओ ठकि लेल। केकरा दए दै छी? ओहि नटुआ के। तोरा कोन जिम्मेवारी देना छौ? तू मैनेजर छी कि कंपनी छी ओहि महक? कथी छी तू? हाँ? कुछो ने, खाली काम कर। कहलियौ एक केस के कटा, नटुआ के नहि छै काम, तऽ कहली हम नाच करबै, आठ जाम में जेबै, नहीं, डरामा करबै। तेरे जरनेटर नाम। हाँ? तेरे नाम गो। तेरे तेरे नाम। डर होइ छै कि नहि होइ छौ? हाँ? कतऽ जाइ छियै ने? चौक चौराहा पर जाके पर पंचायत करै छै लोक, की कहतौ रे? अखन गेलियै ने चौक पर। हाँ। के जे केकर भए छै? हम कहलियै राम खेलौन के भए। हमर नाम कथी लऽ लै छी? राम खेलना के भाय छियै हम? हाँ, हमर नाम के कहै छौ लै लए? कहलियै हमर नाम छै जनरेटर। आगे हम अपन देखेलियै तमाशा। तमाशा केना के देखेलियै गो? अथी ने पहिले मारलियै ए आ तब बिना तेल का, बिना पेट्रोल का, बिना मोबिल का जनरेटर चले। ना, हम स्टार्ट भए गेल। कोना ठीक है? पानो पियल के नहि चाहियो। बाजल जाइ छ। चाहियो पियल के। केहन आवारा बनेबही एकरा? आँय? एगो बाबू, की भेलै तोरा रे? तो देखी गो, सबटा केस तेस उखाड़ देने छै। कथी भेलै रे? कतऽ मारलको के रे? एगो बाप हमर रे, छोड़ा नहि जीते रे। नहि जीतै तऽ हम की करबो? मरऽ ने दै छाक। के मारलको? भैया, मार के फेंक देलकै। कोबी कमाबै छलियै। हमे मारलियो अखनी कोबी कमबै छली अग्नि दे के निमन के मार कते देर डाबी रे कते देर डाबी रे छोरा के तू जिया दबही तू कोबी छी बाबू, कमाबै छै। हरदम सूट बूट लगा छी टीका लगा के मारवाड़ी नहीं घुरल गोर छी नेता ए गे अरे छोड़ा के तो यहाँ बिगाड़ के राख देना छी बिगाड़ के राख देना छी एकरा देखी तो पहिले ई कहियो और परिवार बसवा सकतो की भेलै यौ की भेलै यौ की भेलै यौ लोक की भेलै बता भैया? जोका कोबी से गप करैत रहै छी कहै छै बढ़ ना तू 6 दिना नहि कमेलियो तऽ हेते हेते भेली आ 6 दिना नहि कमेबो तऽ हेते हेते ओकरे ओकरे भए जाइ छै फूल। ओकरे की भरा होइ छै? मारै चाहै छै? लेकिन तोरा बुद्धि होइ छै भौजी ओकरा। कमाबै छलियै कोबी एलै गना गन गना गन दैते के दैते रहि भौजी आ कमाबै अहाँके भाइ छलियै बेसी कोबी बुझैया रुकू ने एकरा तऽ लए जाइ छी अखनी घर लए जाइ छी रुकू ने भौजी। बेसी बुझै छी अहाँ यौ अहाँ कथी छियै यौ की छियै यौ ए। हम छियै ने तऽ ठाढ़ एना किया हमरा पे यहाँ आर के दौड़ै छियै पागल कुत्ता जकाँ ओ की छियै ओ पागल छियै ओकरा एकरा करै छियै अहाँ एते चढ़ेना छियै सन केना दिवे छियै दशा केहन लग छै मारि खाइत खाइत भैया खाती भैया मारत भोरो मारत के पत्थर गड़ा चौक में ई मारि खेलको पूछही ना एकरा की करऽ गेल रहो एकरा पूछही ना बात नहि मारि के गाना देना रे हम दोसर गोरा के दे देना रहियै ई तो कोन कंपनी कोन कंपनी छी करै छियै यौ अहाँ कोन कंपनी छी बड़ा छुटल यहाँ के टांगो छुटल यहाँ के नहि कानू नहि यौ नहि कानू नहि यौ नहीं मारल के नहि नहीं कानून यौ नहि कानून यौ अहाँ बताबू तऽ दिमाग खराब हो मैया या समझाबू जे ने। ओकरा करते तऽ बहुरिया रहते एकरा लए नहीं मारल कंपनी के के बेना दन रोडे ककरा तू गेल रहे मलेपुर बना देना रे सत्यनारायण कंपनी हां करके जे ले हौसला लगे 500 टका। रही। हम नहीं भी गेलिए दोसर डांसर के बना दे देले कहले तू चल जियो लात के हां त खाली या लाते कादी कोनो मारल का तोरा कोन जरूरी रहू काम करे का हैं त हम त दे यहाँ देलिए आर के पैसा कथी के हमरा देलिए एना पैसा करै छी? 500 एकरा सुधारे पाछू लगल छी हम सुधरा आ ले तोर छी। ककरा नहि सुधरऽ देबी मार के फेंक दे वएह तऽ मारला से सुधरि जाइ छै लाता भूत बात से बुझता बाप रे मैया इहो पैसा नहि दे बुझै के छै। सत्यनारायण कंपनी औसले ले औसले ले गेलै ई औसले भगवान ले हो गेलै ई। भगवान हो भगवान है ना या तऽ सार तू खाय ले या तोरा कोन बाप दै छौ खाय ले या तऽ तू। ए एकटा रख सुपत बात उ बजै छौ नीक गप कहै छौ भए छौ तऽ तोरा लगै छौ भरि दे तोरे खातिर कहै छौ बौआ से बुझै छी हमरा खातिर की कहते के हम कोनो ओकर बेमानी करने रहियै जकरा देने रहियै तकरा से लए के पैर दए देलियै ले ने तरह के सब प्राणी गुट में लेना छी ने मारैये खातिर जाइ छी ट्रेन में जाके कटि के मरि जेबै ओतऽ नहि ट्रेन जेतै तऽ मुनगा गाछी में लटकबै एहन बात नहि कहै ओहि पर छै। चढ़ल नहि हेतै हे तऽ बैगन गाछी में लटकि के अहाँके मरबै सोच खराब यऽ अहाँके भैया के सोच खराब अहूँ खराब सोचै छियै यौ जाइ छियै हम नहि रहबै भौजी नहि अंगना छै, में माय नहि छै भौजी नहि छियै अंगना में हम नहि रहबै हम सबके केकरा लए कऽ रहबै रे केकरा लए कऽ रहबै तोरा के कहू तऽ बौआ एना बा एहन बात कहै छी अहाँ कहू तऽ हमर देवर के हेतै कहू तऽ हम ककरा जरा हँसबै बोलबै एहन बात नहि करै छै भौजी ई बुझियो कथी जे अहाँके देवर मरि गेल नहि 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 तऽ हम काने लागब कहि एक देलहुँ दू अहाँके तीन नहि हम मरि गेलियै फांसी लटक नहि तऽ मुनगा गाछी में हम फांसी लटकलियै कहै छै मैया, कहू ने मरि कुछो। गेलै ना गलत बात छै बुझिया से मैं एकेटा बेटा हे रह हे कथी मरि गेली कथी मरि फेर गेली अहाँ एलियै फेर अहाँ एलियै चल गे चल अंगना चल चलू अंगना चल धौ तेरी के हो भगवान चलू ना हम कहै छी चल ओकरो ले मारब चलू ने ना हम कहै छी मारब मर भी ने मारते बाजी। नहीं मारबै ए मर भी जो जो हैया मुनगा छै जो लटक जो जो जाइन काकी आ जो घुस के ओना जेबै कि एना आबै छी भौजी मन पतिया आबैत रहै छै मुनगा में लटकबै छियै। सार नौटंकी बात जो हम अपने तामबै बाड़ी जो नौटंकी बात काम एकटा ने काज छै काम के ने काज का दुश्मन अनाज के एकटा छोटका काम के हैं